पहिने अबै छलियै ने भरोसा। मामी, हम तऽ छोटे गो से अहाँ लग आयल जायल करै छी का आँय, आ यहाँ संगे हँसल छी, बजल छी, बड़ नीक लगै है मामी। हम कोरा में कनी बैठती अहाँ। बौआ, छोट रही तऽ कोरा में बैस। अहाँ आब एते बड़ के भऽ गेली जे अहाँके कोरा में हम सुत रहबै। बुझियौ, बुझियौ, हमरा एखनो कोरा में सुते के मन करै है का, बुझलियै? कोनो बात नहि छै, भगना छी। बचपना वाला याद हमरा अबिते रहै है बा। ई अहीं के भंजाइया? हाँ, हमरे भगिना छी। कहीं मौगी कहीं नहीं दे मामी के सब बात। भगिना छी हमर। हाँ। जेठका। तऽ कथी लऽ के एल? मुरही, लाई मुरही। लाई मुरही। लाई मुरही खेबो करै छल आ हगबो करै छल। हाय। पानि छुआ नहि कैलक, ससारी काटि लेलक आ चलि आयल। हाय, अहाँके दिमाग खराब या। हम जाइ छी मामी गाँव, जाइ छै का लाई मुरही लऽ कऽ। हाँ, आ मामी एतऽ जे है कम से कम जे एक सप्ताह रहबै, कियाकि हमरा माय कहलक हन कि बौआ रे, मामी ओतऽ जाइ छै तऽ कम से कम जे है एक सप्ताह ओतै रही है। ताहि दुआरे लाई मुरही माय हमरा बान्हि देलक हन झोरामे आ कहलकै हन कि जो मामी ओतऽ जो। ताहि दुआरे हम मामी ओतऽ जा रहली हन। हाँ, आ ओतऽ पर मामी हमरा कुर्ता, पैंट, जूता खरीद देतै, तकर बाद 20 गो रुपैआ देतै। आँय, तऽ हम कुरकुरे खेबै, हम जे पार्ले खेबै। हाँ, जाइ छियै मामी एतऽ, मामी ओतऽ हम जाइ छी। रे छौड़ा, खैली रे? हाँ, एक भोरे से लेले बैसल है आ मारा पीटी करैया दुनू तीनू। की जाने गेलियै, घर करै छी तऽ बाहर बिसर जाइ छियै, बाहर करै छी तऽ घरके छूट जाइ छी। आँय, तिला संक्रांतिके एहन दिनमे कहलियै की जे की जाने हमरा ननदके मोन तन तनी खराब छै। भगिना हमर पहिने चलि अबै छलैए, 2 दिन पहिने चलि अबै छलैए, लाई मुरही लऽ के हमर ननद पठा दै छलैए। आ एहि बेर की भऽ गेलै, फोनो तोन नहि केलियै कि कहै छै जे मोबाइलमे पाइयो नहि छै। मनसाके कहलियै ओतऽसँ बैलेंस डला देबै लए, सेहो नहि डलबलकै। आ की जाने गेलियै, आब अखन तक नहि एलै। आब तिला संक्रांतिके दिनमे अतै। हमरा बुझाइ छै हमर ननदके मने तन खराब छै, ताहि दुआरे बुझाइ नहि एलै। हमर भगनाके न होतै भेजले। मन ठीक रहितियै तब ने लाई मुरही या चूड़ा दही हमरा कहै छै कदीमा तक हमरा पठा दै छलैया। एहिमे की की कहलकैया, दहियो दियादमे सबके फड़ल छै तऽ हमरा नहि देलकै। कोनो कोनो बात नहि छै, पर साल से अपने लत्ती फत्ती लगबै आ तिला संक्रांति ला दुइयो गो फड़ जेतै तऽ भऽ जेतै। अच्छा, सुनू ना। अथी खाना नहीं बनल? जल्दी बनेतियै ना। आई तिला संक्रांति के टाइम एते लेट में सुति के उठलियै, बताओ। दहियो नहि जमलै, ओहिना दूध डोलै छै। की करियै? तरकारी बनेलियै, आलू कोबी के अहाँ तरकारी। के कहै छलियै कि कनि कम में दूध के खौलैयो, कम में खौलैयो, अहाँ तऽ एते नहि खौला देलियै कि ठंडा भऽ गेलै दूध। बुझियौ। गरमे में हमरा रखऽ के चाहिए, कनि गरम रहितियै तऽ एहिमे धैने रहितियै। हाँ, हैया लिअ, फोन में पाइ भरा देलियै। कहै छलियै ने कि फोन करबै कहाँ कहाँ। तऽ लगैयौ ने। हे लिअ, अपने से बात करू पहिले, कहाँ करबै? अब सुनू ना, अब बाते कऽ के की करबै? हाँ। हाँ? हमरा बुझाइ छै कि जे अहाँके बहिन के मन उन बुझाइ खराब छै। हाँ, हमरो ताहि तऽ वएह। दुआरे लाई मुरही एहि नहि पठेलखिन। अच्छा। हाँ? तऽ अच्छा, एक बार अहाँ फोन धरा के बात कऽ लिअ, ठीक है? तब तक कनि हम आबै छी, हमरा कनि बोलेलकै हन, ठीक है? हम कनि ठीक। आबि रहल छी कनि चौक पर से। ठीक छै, जल्दी खाइ जाइ जो। हेलो दीदी, गोर लगै छी। मसुआइल बजै छी किया? कहलियै तिला संक्रांति के दिनमे दीदी के याद कऽ लै छी। हाँ, सब भतीजो भतीजी ठीक यऽ? ढोरबा बौआ कहाँ एखन तक एलखिन हँ? भोरे पठा देलियै। देखियौ, ई ठंडाके दिनमे कोनो जरूरी छलैया? रे, एक साल नहि एलै मुड़ी अइतियै तऽ की भऽ जैतियै? राते बनेलियै तऽ भोरे भोरे चललखिन, अखन तक नहि एलखिन हँ। गाड़ी घोड़ामे लेट भेल होतै। ठीक छै, ठीक। दीदी पहुँच जैथिन ने तऽ हम हिनका मिस कॉल कऽ देबै। हाँ हाँ, हम फोन कऽ देबै, अंदेशा नहि करत। जब चललखिन हँ तऽ नीके जगह पहुँच जैथिन तऽ हम हिनका फोन कऽ देबै। ठीक छै, गोर लागै छी। ठीक। वएह तऽ कहै छली कि हमर ननद आ लाई मुरही हमरा नहि पठौतै दुलरुआ भौजाइके। हाँ, कोर पूछू, हमर घरवाला छी, कहै छी जे आ घर पोछू हमर भाई आ लाई मुड़ी केना नहीं पठबै सब किछो लऽ के देखियौ 4 बजे भोरे में किदनी पठा देल। अबिते होते हमर भगिना गे, हम तऽ किछो नहीं केलियै या खाली तरकारी बना के देल छी। भात छोड़ने हेबी दाई बताबू तोरा आई गे ना दवाई खिया दिया। देखिए फेर छौड़ी माथा चमकेने रहियै धिया पुता सब हमरा अथी भगिना हमर चलि देने छै। की करै छी कहीं तरकारी हौर बठाने छौड़ा छौड़ी कऽ दै हाथ धो के की कहै छी खाना उना लगा दै छी। हाँ यह खेते खेते के आरी पकड़ के मामी गाँव जाके रास्ता है। हाँ यह रास्ता ठीक है का यह रास्ता यह की जे है ओहि बेर जे आयल रहे तो यह रास्ता में आयल रहिए का, लेकिन ओहि बेर में मकई रहे खेत में आ एहि बेर में सरसों देख रहलियै हन, सरसों देख रहलियै। ओह तब भूखो लागि गेल। एहन करै छी इएहमे से चूड़ा लाइ लऽ कऽ आ दूगो फाँकि लै छी कऽ। भूख लागि गेल। चलैत चलैत जते नहि चललियै जे चलिते चलिते थाकि गेलियै। अरे बाप रे बाप। हाँ ए आ थोड़ा बुझतै, थोड़ा मामी बुझतै भगिना में से खा गेल झोरा में से लऽ कऽ कि बात तरफ छै खेत तरफ छियै का, बुझतै नहि बुझतै। बड़ नीक लेकिन बनल है लाइ। बढ़िआँ जकाँ हमर माय बनेने है गुड़ दऽ कऽ मुरहीके धऽ कऽ आ तब बनेने है बढ़िआँ जकाँ लाइ। बुझियौ पेटो हुरगुरे लगलै। एहन करै छी इधरो फिरैत रहब आ खाइतो रहब। मोटाते छोटी बुझियौ बुझाए झूर का छलै भोजने मुरही, ताहि दुआरे खाइते माता जे पेटमे हुरबुर हुरबुर। लेकिन छोड़बौ नहि, कहियो खा कऽ छोड़बौ, हम खा कऽ छोड़बौ। ओहिके बाद तऽ मामी एतऽ जेबै तऽ दालि भात तरकारी देबे करतै। गे my गे my, छी आगि जलम देखलिए है कि नहीं है? आँय खेबो करे है हगबो करे है। आँय तऽ ओते जे हगे है झाड़ा पीरे है तऽ ओते गंदी आबै है। छी छी छी। अब पानी कतऽ से लाइए? आय पानी कतऽ से लाइए? चल हटा, पानी के कोन जरूरी, छछरिए एते काटि लै छी। ई तऽ ललिया के भांजा, हमरा तऽ कोन से मुँह नीक से देखलो ने छलिए तऽ। अरे बाप रे। हाँ आब मिजाज दुरुस्त भऽ गेल। हाँ बढ़िआँ से बान्हि लै छियै। मामी छियै यै मामी। हाँ ये बौआ। कथी कहै छै खेतमे? साग तोड़ै छी। ओ हमरा तऽ यहाँ चिन्हते छियै ने। चिन्है छियै। हमरा मम्मी के दियादनी यहाँ लागबै। हाँ, गाम के दियादनी लगबै। ललिया दीदी के अथी भगिना छियै ना? हाँ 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 हाँ। कथी लऽ के जाइ छियै? बुझियौ, तिला संक्रांति के दिन है तऽ मुरही लाइ, तिल लाइ, चूड़लाइ सब लऽ जा रहलियै हन। ए, मामी खातिर। लाइ मुरही लऽ जा दै छियै मामी हाँ, खातिर? हाँ हाँ। लिअ, जाउ जाउ। ठीक है, चलै छी, हम चलै छी। कनिके दूर है, आब कनिके दूर है। गे माय, गे माय, केहन छलै? ओना नहि हेतै। जाइ छियै हम ललिया दीदीके, कहबै ओकर भांजा जे है से हगल गंडिये केना के लऽ के चलि गेलै आ ओ लाइ मुरही केना के खेतै ललिया दीदी? तऽ जाइ छियै पिछाड़ी पिछाड़ी, नहि तऽ खा लेतै ललिया दीदी। मामी, मामी छियै ये। बौआ। गोर लगै छी, गोर लगै खुश छी। रहू, खुश रहू, बैसू ने। हाँ। बैसू ने। आलिया मैं जे है लाई मुरही देलक हन। अच्छा, हाँ। हाँ। फोन केने छलियै। बैसू बैसू, हम पानि लऽ के अबै छी। हाँ, लाओ लाओ पानी। अरे बाप रे बाप! बाप रे, वएह तऽ कहै छलियै कि हमर ननद की कहै छै जे लाइ मुरही के नानी एहि बेर पठेलखिन। आँय? हाँ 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 मामी। कहलियै तऽ अथी चूड़ा दही खाना लगाउ। पूरा दही? हाँ हाँ, अखनी तऽ एबे केलियै हन। पहिले हाँसू, हमरा संगे बाजू आय, तकर बाद। सब दिन के रंग रसिया रहिए गेली लेकिन। बुझियौ, बुझियौ। कारीगर छी, एक मिनट रुक। जा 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 जा, तरकारी के अखनी छोड़ू ना, अखनी भगना से मिलू। हाँ, ला देलियै। कहलियै ए? अथी आलू आ बन्धा कोबी के सब्जी बनेने छियै तऽ आ सुनलियै ये जे अहाँ आबऽ वाला छी। दीदी के फोन केने छली ना अहाँके मायके? हाँ हाँ। तऽ दीदी कहलखिन हँ कि ढोरबा के पठेलियै 4 बजे भोर में। बोझा। हाँ। हाँ। हम तऽ कहलियै नहि अबै एहि साल बुझाइ तिला संक्रांत में। आ पैदले पैदले एलियै अपना घर हाँ। से। तैसे आ हमरा माय कहलकै कि बौआ जाइ जाइ छै बैठ, बैठ। तऽ एक सप्ताह तू रहिहन मामी लग। कोनो हाँ। बात नहीं, एक सप्ताह के यहाँ एक महीना रहू। बैसू, बैसू ने। कहलियै बाबू ठीक छथि? हाँ, बाबू के जे बाबा सिर के इलाज केलियै। सर्दी हो हन। जतै। हाँ। हाँ। एकटा जे है हाइड्रोसिन जुआ गेल छलै बाबू के। तऽ ऑपरेशन नहीं करबेलियै? आँय? ऑपरेशन? ऑपरेशन कहलकै जे आपको गारंटी लेना पड़ेगा, इसको खून देना पड़ेगा। ओ। हाँ, तऽ खून ओते है कहाँ हमरा देह में जे दऽ दिए? हाँ, की करबै ने, फल फूल देबै खाय लए नेमान के, तऽ की कहै छै, देह में ताकत होतै, खून होतै तऽ ऑपरेशन भऽ जेतै। सही बात। हमरा भरोसा नहीं छल जे ढोरबा बौआ एहि बेर अहाँ आयब। सब साल जे 2 दिन पहिने अबै छलियै ने, से भरोसा। मामी, हम तऽ छोटे गो से अहाँ लग आयल जायल करै छी का आँय, आ यहाँ संगे हँसल छी, बजल छी, बड़ नीक लगै है मामी। हम कोरा में कनि बैठती अहाँ। बौआ, छोट रही तऽ कोरा में बैस। अहाँ आब एते बड़ के भऽ गेली जे अहाँके कोरा में हम सुत रहबै। बुझियौ, बुझियौ, हमरा एखनो कोरा में सुते के मन करै है का, बुझलियै? कोनो बात नहीं छै, भगना छी। बचपना वाला याद हमरा अबिते रहै है बात। आ चौक पर उतरलियै, कोन रहे एलियै? मामा चौक पर होथिन बैसल। ए, चौक से उतर के आ खेते खेते ना होइया, ई सरसों से जे बाग भेल है। खुरपैरी एलियै या? हाँ, गोरे गोरे ले एक पेरिया तऽ हो। मामा तऽ चौके पर बैसल होथिन। हमरा कहलखिन कि एहन बात छै तऽ हम जाइ छी रोडे पर, अतै ढोरबा तऽ बोरा धऽ लेबै। बुझियौ, बुझियौ। अच्छा, कोइ चलि माय आबै। नहीं एलियै हन। चलि अतै, कोनो बात नहि। हाँ मामी, कनि ढील देखियौ ने, बड़ ढील हमरा भऽ गेल हन। अरे बाप रे बाप रे बाप! कहली बौआ, नहा के निकललियै ने? हाँ। माछी लगी ताहि दुआरे कहली। ललिया दीदी। कनिया। नहीं, ललिया दीदी। ओहि दिन कहने रही साग लऽ, तऽ आइ साग लऽ के एलियै? साग तोड़े ले गेल छलियै खेते। ओ। अपने खेत में है ने साग, बथुआ साग है। हाँ। तोरी ई के साग। हिनका देखने छलियै हम, खेत में साग तोड़ै छलखिन। ये हाँ। दीदी। हमरा छोटका ससुर के पुतोह छथिन ने। हाँ हाँ हाँ। छोड़ू ने, एगो बात कहू अहाँके, ई अहीं के भंजा ये? हाँ, हमरे भगिना छी। कहीं मौगी हाँ। कहीं नहीं दे मामी के सब बात। भगिना छी हमर। हाँ। जेठका। तऽ कथी लऽ के एलै? मुरही, लाइ मुरही? लाइ मुरही हमर नाना साल साल पठा दै छथिन। ये, हम अहाँके भांजा के देखलू, ओहि ठाम लाई मुरही बैठ के खाइ छल। अरे बाप। भूख लागल होतै, खाने होतै। हाँ, कोन बड़का बात? ओतबे ना, लाई मुरही खेबो करै छल आ हगबो करै छल। हाय। पानि छुआ नहि कैलक, ससारी काटि लेलक आ चलि आयल। हाय, अहाँके दिमाग खराब या। हम अपन आँखि से देखली तब ने कहै छी अहाँके। आँय? आ, ई की कहै छी अहाँ? हाँ, इएह कहै। कहै छी जे हगतै तऽ पछुआरा नहि धोतै या खाइत रहतै या हगैत रहतै, एहनो कहीं भेलै या? हम तऽ वएह तऽ आश्चर्य छलियै पूरे, आ देखै छियै ओना घूर के मुँह घुरा के बैठल यऽ चूल्ही में। सचो कहै छी अहाँ? हमरे गंडे। आँय? तऽ। ये ये, बाप रे बाप, बाप रे बाप रे, ताई रे ताई रे, कहियो हाँ, सोचने हाँ, मामी। छलियै या ये अहाँ जे हगली या तऽ पछुआरा नहि धोलियै कि तनी छछारी काट के चलि एलियै। हमर चाह पतला, चाह पतला, हगल गाड़ी छुए छी। आय छत हरे मन हरे मन। कह रहल छी छत हगले गाड़ी ई सब नहि छुअल करू हमर से कहि दै छी। आ चूल्ही पर हगले गाड़ी बैस गेलियै। क्या कहला, क्या कहला? या तऽ हम कहैया। कहलियै, हम देखलू अहाँके। हाय, हमरा हो गए देखने छलियै। हाँ, ये हगलै, हगैयो देखलियै आ खाइयो देखलियै आ छछारी काटैतियो। ओ खाइ छलियै, हगै छलियै। अरे तोरी में बुझियौ, बुझाइ सब चीज देखै खाइ छलियै, हगै छलियै। आ झूठे के साग तोड़ै छल। आँय, कहली जब देखे ले तऽ किया मामी के कहि देली सब बात। कैले नहि कहू यौ तऽ। अरे सारा दुआ तू बैसल रह चौक पर टेम्पू के अथी से, समझ ले, टेम्पू के इंतजार कर छियै तऽ यहाँ हक के खा के घिनेने छौ। हाँ ठीक है, घरे आओ, जल्दी आओ। देखै छियै मच्छी कते लगैया। मामा कहला फोन कऽ देलकै। मामा के फोन, हाय, मक्खी उड़ जाय है, मक्खी उड़ जाय है। लगैया की भऽ गेलै? मक्खी उड़ जाय है तऽ कोना? हमर घर वाला टेम्पू कहलकै जे टेम्पू पर बोरा लऽ के अतै तऽ टेम्पू से उतरतै तऽ धऽ लेबै। हमरा की मालूम खुरपैया अबै छै, झोरा फिरै छै, हगै छै, खाइ छै। ए उठा, निकल निकल। ओ अहाँ दुआरे देलक हन अहाँ दुआरे लाई आ मुही। आँय? कहलकै ये। मामी के दऽ दिहन बौआ। हगल गंदे घरे की कहलकै लाई मुरही लऽ के एलहुँ, हमे सब के खाइत रहलियै, हगै छलियै, मुँह पर के माछी होतै एहिमे ढुकल झोरा। ओ, निकल ए मामी निकल। ए मामी आ हो मामी। लिए तऽ हम जाइ छी। अरे हगलियै तऽ कनिया अहाँ जे नहि रहितियै तहन तऽ एकरा घरमे ढुकलतियै। हम कहलियै लाई मुरही नहि बनबै छियै, इएह लाई मुरही हम कहै छी जे हम पूजा पाठमे चढ़ैतियै सारा दुआ के। ओ दुआरे ओ अगाड़ी अगाड़ी यार, हम पिछाड़ी पिछाड़ी एलियो। अरे हम झाड़ा फिरे से पहिले खाइ छलै लाई, ओहिके बाद दोबारा हाथ है। या तऽ कहैया जे खाइ छलियै या हगै छलियै या। ऐ गधा सन के भऽ गेल अहाँके दिमाग नहि या? आँय? खाइ छोड़ू, खाइ हम छोड़ू। चिपटी पर खाना बनबै नहि छी। जब बात जे भरि दिन खुलि खाउ आ भरि घर हगू। सुनू, जे बात पोल खुले गेल है तऽ कनि पानि दिअ, पानि। पानि दिअ सारा दुआ। निकाल, निकाल एतऽ से। एहन एहन भगना के बारहन से मारब। निकाल। जा, जा, जा। कहै छियौ ने निकाल एतऽ से, बारहन से आब छाड़ि देबौ। माइक माइक। खाना खेबे नहि केलियै अखनी, खाना दितियै हमरा ना? है कथी खाना दी? जाओ जाओ, लाई में लाई मुरही खाने छी, जाओ। बुझियौ, आ बुझियौ। ये कनिया ये अहाँ चलिए तऽ हम तऽ घर में ढुका देने छी सारा दुआ। ए, ओहिना चलि जतियै अहाँके गोसाइ घर। हाँ, हगल गंडे। हमरा ई नहि समझ में आयल कि सब साल अबै छलियै तऽ अहिना तऽ नहि खाइ छलियै, हगै छलियै तऽ ई लेके चलि अबै छलियै, हम राखले छलियै। हम तऽ आइ देखलू तऽ कहलू, हम सब दिन थोड़ी ने साग तोड़े जाइ छियै, देखै छियै आइ सब साल। ई तऽ हम देखलू तऽ कहि देलू। कोनो बात नहि, मर्दबा के कहबै कि नहि आयल छी, अयबै नहि। ठीक छै, हम जाइ छी। ठीक छै, जाउ। बाप रे बाप, केहन केहन लोग होइ छै। हमरो ननद के ननदोसी के गजी कपारे बथायल रहै, जेहन एहन घर परास जकाँ बेटा भगवान देलखिन आ ओकरा बुद्धि नामके चीज नहि देलखिन। केना खाइ छलियै, हगै छलियै? आँय, झोरोमे लाई मुरहीमे होतै माछी गोपर के घुसल।